जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम, लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन। नमस्कार आ जय हिंद संगी लोकनि, अहाँ सभक अपन कार्यक्रम मतदाता जंक्शन केँ लऽ कऽ उपस्थित छी हम दुनू, हम भारत आ हम भारती। हमसभ जनै छी जे अहाँ सबके एहि कार्यक्रमक व्यग्रतासँ प्रतीक्षा रहैया। आ हेबो किए नहि करे, अंततः एहि सँ तऽ हमरा लोकनिक श्रोता सेहो हमरा सबसँ सोझे जोड़ैत छथि। हँ भारत, अहाँ एकदम ठीक कहलहुँ। तें तऽ विभिन्न प्रांत में रहनिहार भारतवासी सेहो मतदाता जंक्शन में बढ़ि चढ़ि कऽ भाग लऽ रहल छथि। अच्छा भारती, आब कहू हमरा लोकनिक मतदाता जंक्शनक पेटार में आइ की की अछि? आइ हमसब बात करब मतदाता लोकनिक किछु प्रेरक खिस्सा केर। एहन लोक सब दऽ जानब जे वोटक हीरो छथि, जिनका कारणे हमरा सभक लोकतंत्र गमकि रहल अछि। पहली ताकत है हमारा मतदान, जिम्मेदार यहाँ हर नागरिक की यही तो है पहचान। अपने विवेक से उसे ही चुनोगे जिसमें न हो कोई खोट, तभी तो बढ़ेगा ये देवास हमारा बिना कोई रोक टोक। जब निकलोगे और दोगे अपना वोट। भारती, भारत देश में बहुत रास एहन लोक छथि जिनकर जिंदगी कठिनता सब सँ भरल छनि, मुदा ओ हारि नहि मानै छथि। ओ जे ठानि लै छथि ने, कऽ कऽ देखबै छथि। अहूँ ने बस बुझौअलिये बुझबैत रहै छी, आब किछु कहबो करू। तऽ प्रतीक्षा समाप्त कऽ दै छी। हौ वएह देखू, चुनावी कक्का चलि आबि रहल छथि। अरे आबि गेलहुँ, आबि गेलहुँ। कक्का नमस्कार। नमस्कार कक्का। नमस्कार नमस्कार बौआ सब। आइ चुनावी कक्का हमरा सबके मतदानक साइलेंट हीरोज दऽ कहऽ वाला छथि। की कक्का? हाँ भाई, किछु सुनायब आ किछु काजो देब अहाँ दुनू के। ई अंजार तालुका के रतनाल गामक दिव्यांग व्यक्ति धान भाई अहीरक खिस्सा छनि। हुनकर प्रसिद्धि एहि बात लेल छनि जे ओ अपन अधलाह शारीरिक स्थितिक बादो ग्राम पंचायत सँ लऽ कऽ लोकसभा धरिक प्रत्येक चुनाव में मतदान केलनि अछि। धान भाई के की भेलनि अछि? भारती, धान भाई के एकटा विचित्र रोग छनि। विचित्र रोग? हाँ, हुनकर हाड़ बड्ड सहजता सँ टूटि जाइ छनि। एहि कारणे ओ कहियो स्कूलो नहि जा सकला आ हुनकर हाइटो मात्र 2.5 फुट छनि। ओछानि सँ उठब हुनका लेल एकटा चैलेंज छनि। ओहो। मुदा तैयो जखन धानजी भाई 18 केर भऽ गेला तऽ परिवारक सहयोग सँ ओ अपन मतदाता कार्ड बनबेलनि। तऽ जखन ओ उठि नहि पबै छला तऽ ओ मतदान केंद्र धरि कोना गेला? अरे ओ बेबी कार्ट में पड़ि कऽ मतदान केंद्र पहुँचला। आब ओ उठि नहि सकै छला तऽ फेर बेबी कार्ट के किछु ऊपर उठायल गेल जाहि सँ ओ अपन मत देबा लेल ईवीएम टेबुल धरि पहुँचि सकथि। की कहू, एहन दृश्य जे सभक आँखि में नोर आनि दैया। धानजी भाई एकटा असली इलेक्शन हीरो, मतदाता हीरो छथि। सत्य छै, धानजी भाई के लोकतंत्र में विश्वास आ मतदान करबाक संकल्प हमरा सबके प्रेरित करैया। ई सत्य कथा सुनि कऽ तऽ हमरा लोकनिक संकल्प शक्ति आरो मजबूत भऽ गेल कक्का। आरो कोनो खिस्सा सुनाउ ने। अच्छा, तऽ पहिने होमवर्क करू फेर सुनायब। होमवर्क? अहाँ दुनूक होमवर्क ई अछि जे जे भारतीय जिंदगी में कठिनता सब होइतो हारि नहि मानलनि आ ओ सभटा कठिनता के पार कइयो कऽ लोकतंत्रक व्यवस्था में अपन वोट अवश्य दै छथि। अपना नगर में एहन लोक सब द पता करू आ हुनकर खिस्सा सबके सुनाउ जाहिसँ दोसर लोक सब सेहो मतदान लेल प्रेरित भऽ सकथि। अरे वाह कक्का, ई होमवर्क तऽ बड नीक अछि। लोकतंत्र की जान है ये, देश धर्म का प्राण है ये, वोट करे सब मिलकर तो बन जाए जनमत। वोट करो मतदान करो, मतदान करो सब लोग। कक्का। हाँ भारत। एकटा इंस्पायरिंग वोटर दऽ हम ही नहि अपितु पूरा भारत एतऽ धरि जे विश्व जनैया। अच्छा। जे हाले में एहि संसार के अंतिम विदा कहलनि अछि। ओह। मुदा डेमोक्रेटिक प्रोसेस में वोटर आ वोटक महत्व के संसार भर में स्थापित कऽ गेला। अच्छा। हम चर्च कऽ रहल छी स्वाधीन भारतक पहिल वोटर श्री श्याम शरण नेगी जी केर। अच्छा। देशक ई पहिल मतदाता अपन निधन सँ किछु दिन पहिने सेहो पोस्टल बैलेट केर माध्यमे अपन मूल्यवान वोट देने छलाह। स्वाधीन भारतक पहिल मतदाता श्याम शरण नेगी जी केर 5 नवंबर के अहल भोरे 2 बजे निधन भऽ गेल छलनि। ओह। नेगी जी 106 बरखक छलाह। ओ हिमाचल प्रदेश विधानसभा चुनाव लेल 2 नवंबर के अपन वोट पोस्टल बैलेट के माध्यमे देने छलाह। स्वर्गीय श्याम शरण नेगी जी रिकॉर्ड 34 चुनाव में मताधिकारक प्रयोग केने छलाह। एकदम ठीक कहलहुँ अहाँ भारत। हमहूँ तऽ श्री श्याम शरण नेगी जी के अपन आइडल मानै छी। जाहि दिन सँ हम वोटिंग लेल एलिजिबल सिटीजन बनि गेल छलहुँ तहिया सँ एकोटा इलेक्शन हम मिस नहि केलहुँ अछि। वाह वाह, की बात अछि। अच्छा तऽ बौआ सब, एकटा बात आरो कहू, नेगी जीक स्वर सुनऽ चाहब? हाँ हाँ एकदम। अरे तऽ सुनवा दै छी श्याम शरण नेगी जीक स्वर। मेरा नाम श्याम शरण नेगी, मैं इंडिया का पहला वोटर हूँ। ये इलेक्शनों का सिलसिला 1952 से चला, लेकिन हमारे किन्नौर में ठंड इलाका होने के नाते 6 महीना पहले कराया, यानी 1951 के अक्टूबर में यहाँ इलेक्शन हुआ। कोई वोट ऐसा नहीं कि मेरे से छूट गया हो, पंचायत का बोलो, विधानसभा का बोलो, हर समय मैं वोटिंग देता आ रहा हूँ। वोट का अधिकार बनने के बाद वोट देना बड़ा ज़रूरी है और उसी वोटिंग के लिहाज से देश को आगे चलाने का एक रास्ता बन जाता है। कक्का, भारत तऽ होमवर्क सँ पहिने ही असाइनमेंट दऽ देलनि। हम आइए सँ अपना नगरक एहन मतदाता हीरो दऽ पता करब आ हुनकर खिस्सा घर घर धरि पहुँचायब। ई भेल ने बात बौआ सब, I am proud of you. अच्छा आब अहाँ सब बात करू, हम तऽ चललहुँ। बाय बाय, फेर भेटब। देखलहुँ भारत? आब अहूँ ताकब आरम्भ करू मतदाता हीरोजक खिस्सा। हाँ हाँ, अवश्य ताकब, अवश्य ताकब। अरे अरे भारती, देखू तऽ कल्पना दीदी अपन देश भारतक तिरंगा लऽ कऽ बब्बू केर बतासाक दुकान पर जा रहल छथि। चलू चलू, हमहूँ चलै छी। बब्बूक बतासा बड्ड स्वादिष्ट होइ छै। चलू चलू चलू। एक संकल्प एक अभियान, पहिने मतदान फेर दोसर काज। जय हिंद कल्पना दीदी, बड़ उचित समय पर अयलहुँ अछि अहाँ। जय हिंद, जय हिंद बब्बू। देखू ने, हमरा संग तऽ समीरो आयल छथि। कल्पना दीदी, कनी हमरो तऽ कहू ई बब्बू दीदी द ई सबके बतासा किया बैठ रहल छथि? भाई, ई छथि हमरा सभक बब्बू दीदी। किछु समय पहिने ई एक्सीडेंट में अपन एकटा पैर तऽ गमा देने छली, मुदा ई बड़ साहसी महिला छथि। ई अपना बल पर बतासाक दुकान खोललनि अछि आ हिनकर बतासा दूर दूर धरि फेमस छनि। अरे भाई, पहिने ई लोक सबके वोटक लाभ पर डिबेट करबायल करै छली आ जे भारतीय युवा, स्त्रीगण, बूढ़ पुरान अपना लग पासक लोक सबके वोट लेल जागरूक कऽ वोट देबाक संकल्प दियाबै छथि ने। ई ने हुनका सबके ढेरी बतासा फ्री में दै छथिन आ जनै छी हुनका रोजगार में सेहो ई सहयोग करै छथि। अरे वाह, अहाँ तऽ बड़ साहसी महिला छी बब्बू दीदी। अहूँ तऽ वोट देबऽ जायब ने? नहि कल्पना दीदी, एक्सीडेंटक बाद आब एक पैर से कतऽ भीड़ में जा सकब। मतदान केंद्र सब पर तऽ एते नम्मा पतियानी होइ छै, भने एहि बेर हम नहि जा पाबी, मुदा पूरा गाम के वोट देबै अवश्य पठायब। अरे बब्बू दीदी, निर्वाचन आयोगक इएह तऽ व्यवस्था छै जे ओ पीडब्ल्यूडी वोटर्स के वोट देबा लेल सबटा सुविधा दै छै। दीदी, ई पीडब्ल्यूडी वोटर्स के होइ छथि? हाँ देखू बब्बू दीदी, दिव्यांग मतदाते पीडब्ल्यूडी वोटर्स होइ छथि आ हुनका लेल चुनाव आयोग 4 नवंबर 2022 के पीडब्ल्यूडी अर्थात पर्सन विथ डिसेबिलिटी ऐप के संशोधित वर्जन लॉन्च केलक अछि। आ जनै छी, एहि नव ऐप के माध्यम में ओ सरलता से वोटर लिस्ट में अपन रजिस्ट्रेशन अर्थात पंजीकरण करा सकै छथि। आ एहि में दिव्यांग मतदाता लोकनि लेल कतेको प्रकार के सुविधा देल गेल अछि। अच्छा, मुदा समस्या तऽ अखनो वएह छै ने जे घर में तऽ मतदान केंद्र लगेनहार केओ छथिने नहि। अहाँ एकदम चिंता नहि करू। एहि ऐप के विशेष बात इएह छै जे दिव्यांग मतदाता एहि एंड्रॉइड ऐप के माध्यम में व्हील चेयर आ घर से पिक एंड ड्रॉप के सुविधा लेल सेहो अनुरोध कऽ सकैत छथि। अच्छा। आ मतदानक दिन बूथक भीतर जेबा लेल व्हील चेयर के उपयोग कऽ सकैत छथि। अहाँ तऽ हमर आ हमरा सन कतेको मतदाताक समस्याक समाधान बस एना चुटकी में कऽ देलहुँ। अरे हम नहि दीदी, भारतक निर्वाचन आयोग सबटा नागरिक मतदाता लोकनिक ध्यान रखै छै, जाहि से बेसी से बेसी लोक सुविधा के अवेल कऽ सकैत। सत कहलहुँ दीदी। आब लिअ दीदी, कम से कम एकटा बतासा हमरा हाथ से खा लिअ। ई लिअ, लिअ, जल्दी मुंह खोलू। बतासा तऽ दीदी बड्ड नीक अछि। बब्बू, मजा आबि गेल भाई। आब तऽ लागैया हम रोज एतऽ आबी बतासा खेबा लेल। वाह भारती। हम्म हम्म बतासा, हिनका सबके बतासा खाइत देख कऽ तऽ हमरा मुंह में सेहो मधुरता घोरा गेल। वाह वाह वाह। बस बस बस, कतहु सुगर ने भऽ जाय। बस अहाँ सेहो ने, बस जखने देखू तखने डेरबैते रहै छी। अच्छा भाई, नहि डेरायब। आ काल्हि अहाँके एकटा मधुरक दोकाने पर बैसा देब, खाइत रहब मधुरे मधुर। भारती, हमरा सबक एकटा श्रोता अपन किछु विचारो पठेलनि अछि। तऽ आउ सुनै छी हुनकर विचार। नमस्कार, पाटन गुजरात से मैं किन्ना चड़ोकिया, इंचार्ज प्रिंसिपल, सेठ एम एन लॉ कॉलेज। दोस्तों, हम सबको अपने देश के लोकतंत्र को मजबूत करने के लिए चुनाव प्रक्रिया में भागीदारी करनी ही पड़ेगी, क्योंकि लोकतंत्र के उत्सव का मजा तब भी है जब हर कोई इसमें भागीदारी करे। जहाँ उत्सव होता है ना, वहाँ जन समुदाय का होना अपेक्षित है। जीवन के हर क्षेत्र में कभी कभी हमें चुनने का मौका नहीं मिलता। हम सौभाग्यशाली है कि जिसको चुनाव करने का अवसर मिलता है। इसीलिए दिल की सुनकर देश की उन्नति के लिए सही व्यक्ति का चुनाव कर मतदान अवश्य करें और इस उत्सव में हमें अधिकृत होकर बड़ी उमंग से भाग लेना चाहिए। दोस्तों, हमारा मत है ना, वो हमारी पहचान है। जय हिंद। हिनकर विचार सुनि कऽ तऽ हमरा सबके प्रेरणा भेटल अछि। अरे अरे भाई, देखू तऽ बाते बात में पते नहि चलल आ कार्यक्रमक समयो पूरा होबऽ वाला अछि। कतहु एहन नहि हुए जे आजुक प्रश्न उत्तरे रहि जाय। अरे एना कोना प्रश्न उत्तर छोड़ि देब? अरे भाई, ई तऽ पुरस्कारक बात छै। पछिला एपिसोड में हमरा लोकनि अहाँसँ जे प्रश्न पूछने छलहुँ ओ छल, मतदाताक रूप में पहिल बेर पंजीकरण करैत काल कोन फॉर्मक उपयोग कयल जाइ छै? आ एकर ठीक उत्तर अछि फॉर्म 6, अर्थात फॉर्म 6। हमरा सब लग बहुत रास ठीक उत्तर आयल अछि आ लॉटरीक माध्यमे चुनल गेल विजेता छथि राहुल कश्यप, गाम साठली, डाकघर आ तहसील जुंगा, शिमला, हिमाचल प्रदेश। अहाँके बहुत बहुत बधाई। अहाँक पुरस्कार बड़ शीघ्र अहाँक देल गेल पता पर अहाँके भेट जायत। आ आब सुनू एहि एपिसोड अर्थात एपिसोड 10 केर प्रश्न। एहि बेरक प्रश्न अछि, भारत निर्वाचन आयोग 4 नवंबर 2022 के कोन ऐप केर संशोधित वर्जन लॉन्च केलक अछि? प्रश्न एक बेर फेर, कोन ऐप केर संशोधित वर्जन लॉन्च केलक अछि? अहाँक उत्तर हमरा लोकनि के सोम धरि भेट जेबाक चाही। उत्तर पठेबा लेल अहाँ हमरा लोकनिक व्हाट्सएप नंबर नोट करी, 9999031950। आ आब हम दुनू गोटे अहाँसँ अगिला सप्ताह भेंट करब। ताबत धरि लेल अनुमति दिअ आ भारती आ भारत के प्रणाम स्वीकार करू। जो जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम, लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन।